एना ई बुढ़िया बुढ़ौरी हमर सास, बाप रे बाप, एन्ने ओन्नी बखायल घुरै छै। अगर आइ जे दूध लए कऽ नहि एलै तऽ इएह झाड़ूसँ नीकसँ एकरा ससारबै हम। ई की जाने कतऽ जाकऽ बैठल रहै छै, तेला बेला पंचैती करैत रहै छै गामे गामेके, आ दूध लाबैमे लेट भए जाइ छै कि की जाने, रस्तेमे तऽ पी लै हेतै लागै छै हमरा। आइ आबै लए दै छियै तब की भरि टोलाके पंचैती एकर निकालि दै छियै। आ इहे तऽ नीकसँ एकरा हम सरियाबै छियै। कथी टुकुर टुकुर करि कऽ जाइ छियै? देख लेलहुँ आ नहि ओते ओते खड़ा भए कऽ हमर बात सुनैत रहै छियै? कनिया, अहाँके बात नहि सुनै छलियै। कहलहुँ की? हँ, कहलहुँ की, दूध लाबलियै? जा चौक पर गेलियै ने, ताबे जे छै से ओ दूध वाला चलि गेल रहै, नहि रहै, सब बिक गेल रहै दूध। दूध वाला अहाँके टांगमे मेहदी लगा कऽ जाइ रहियै एना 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 करि कऽ। काल्हि खुना दूध लए कऽ नहि एलियै तऽ हमर बच्चा कानैया। हँ, आ आइ हमर बच्चा की पीतै, की पीतै? अपना तऽ भरि थरिया कऽ ठुसि लै छी, हमर बच्चा की खेतै? कहलहुँ कनि दालिके पानि पिया दियौ ने बच्चा। दालिके पानि पिया देबै? गै माय, गै माय, एतना छोटका बच्चाके दालिके पानि पिया देबै? दालिके पानि पिया देबै? हँ, केहन मनमे लागैया तोरा जे हम जहर पिया देबो तब की हेतौ? हँ? आखिर अहाँके हम साउस लागब। सास जे दूर ने तो अपन सौस लागै छी, सौस हमरा लागै छी। जे ने अपन हँ? माय से ने हम माय भेलहुँ, आ एना नहि माय मारू। हमरा माय जकाँ, हमरा माय, हमरा माय जकाँ परतब नहि लेबही, हमरा माय जकाँ परतब नहि लेबही, बुझली? हमर बच्चा के दूध नहि लाबली, अपना भरि थारी के भूख लागै छौ। केहन लागै छौ, केहन भूख लागै छौ? तऽ कही, कनिया, कनि दए दियौ ने एगो रोटी खाय लए। केना आबै छी भीख मांगै लए? केना आबै छी मांगै लए? कनिया, हँ, अहिना हमहूँ बच्चा के बहुत कठिन से अपना बेटा के पोस पालि कऽ और बड़ा केलिए तब विवाह, लेकिन आइ कते अपना बच्चा प्रत्येक अहाँके दर्द यऽ। दर्द यऽ। तहिना हम दाँत लगा कऽ अपना बच्चा के हमरा पोसली। दर्द नहि रहतै तऽ तोरा दर्द रहतौ? लेकिन सबके आइ अपन अपन बच्चा प्यारा होइ छै। हमरो बच्चा के तू चाहै छी कहिया मरि जाय तब ने दूध नहि लाबै छी। अगर एहन शराब देबही ने तऽ तोरा हम तऽ मारिते मारिते हम आधा जान के लए लेबू, आधा जान के लए लेबू। हमर बच्चा, हमर बच्चा मरतै ने, तोरो के हम कलाटि के मारि देबो, कलाटि के मारि देबो हम, समझली कि नहि? बाप रे बाप, काम के ना काज के, दुश्मन अनाज के, खाली खेते भरि भरि थारी के ठुसि कऽ। हैं कुलक्षणी कहीं के, तोरा तऽ रहनाइए बेकार छौ, एहि घरमे रहनाइए बेकार छौ। माय गै, इएह साँझ भर भीतर ई जे लोर टिपना लोर झाड़ै छी मनहूस, तब घरमे भरदरक नहि होइ छै हमरा। हमर सिया कमबै छै कते महीनाके, 30-40 हजार कमबै छै, एको रुपया नहि बचैया। भीख मांगी के भीख मांगी छै तोरे शराब से तोरे। एते बात जे कहै छी, आइ हमरो घर वाला आइ घर वाला आइ रिक्शा घीच के बाल रिक्शा बच्चा के जे छै से रिक्शा। पोसलकै पाललकै, आइ घर घरारी बचा के रखलकै। आइ अहाँ एलियै, आइ हमरा गंजन करै छै। आइ हमर घर वाला जाके, हमर बेटा आर छोट रहे। आ जब जवान भेलै, आ पता नहि हमर घर वाला आइ 10-15 साल से कोन मुलुक तोहर गेलै, नहि बुढ़वा गेलै से आ ई नहि एलै मनुष्य से। चेहरा छोड़ के जे चलि गेलो या कतऽ कहाँ की जाने, मरलो कि जीलो, की भेलो? हमरा तऽ लागै छौ कतौ टी बिदर के मरि गेलो। तहिना तूहो मरि जो ने, तूहो मरि जो ने, तूहो मरि जो ने। तहिना तू कथी लए हमरा लए संताप, कथी लए संताप? हमरा नहीं जाके जा। कथी लए संताप? कथी लए संताप आब छै? नहीं ये कनिया, ये कनिया कथी लए डार संताप नहीं छै? तोड़ू ये। डाँर नहि, डाँर रहतो नहि, टांग रहतो। तोरा एकटा काम नहि छौ। दूध लऽ के छौ तऽ दूध नहि लाबि पाबै छी, हैं? कनिया नहि जे अङ्गनामे तरकारी काटि सकै छी, नहि माल जाल के करि सकै छी, तऽ ओहिना बैठले बैठले रोटी तोड़बी? कनिया, कोन काम बचल यऽ से काम हम करि दै छी, लेकिन एना हमरा हड्डी गुड्डी नहि ऐ। तोड़ू। जल्दी उठि कऽ झाड़ू लगा कऽ दूध लाब। किया नहि लाके ली? काल्हि से हैं? काल्हि से हमरा जते बजे काल्हि कहबै, से नहि, आइ ई नाटक तू क्या दिन से कर रहल छी? कई दिन से कर रहल छी। झाड़ू लगबै के नहि छै घरमे तोरा खातिर। आब हमरा राहत नहि छै, समझली? रहै के नहि छै। तोरा के दै छौ खाय लए? नहि दै छौ खाय लए। तू ओतहि जा कऽ खो, बुझली? निकल हमरा अङ्गना से। अखनी हमरा पारा गरम छै, अभी हमरा नजरो से दूर भऽ जो, न तऽ हम तोरा हम झाड़ू से दक्षिण से कनिया, कनिया, हमरा घर से निकालै छी, हम कतऽ जेबै? आइ घर से हम बेघर हमरा अहाँ करै छी, हम कतऽ जेबै? ए, जकरा के ने गप सड़क्का लड़बैत रहै छी तकरा घरमे जो खैया। कौड़ा दतो चाटै ला ना चाटिय बुझली हमर से दोसर के औकात नहि छै। दोसर कोई कै दिन हमरा एक टुकड़ी रोटी देते, एक चुरू पानि देते? जब एतने दिमाग में बुद्धि छौ तऽ घर में किया न रहै छी शांति हाथ से? जोड़ करै छी, हाथ जोड़ के कहै छी, अहाँ जे कहबै सएह करब। नहीं नहीं नहीं, जेना नहीं। हमरा हमरा पार से के लागत। औकात नहीं छौ ओते करे के। जल्दी जल्दी बाहर, जल्दी जल्दी बाहर, जल्दी जल्दी बाहर। तब तक आबै छियो हम दोकान से दूध ला के थैली वाला, तब तक जल्दी बाहर सब काम हो जाना चाहिए। अरे बाप, अनर्थ होइ छै। एलो कतौ लोक काका, अरे कतऽ जाइ छथि से कहत पहिले। अरे साँझमे जे एक बेर कहऽ नहि जेबै जौन बोन कतौ जे छै, दिनमे थोड़े भेटै छै, केओ बैसल रहै छै। आब आब से तऽ ओकरा तऽ सबके बड़ नहिये। अभाव भए गेलै हँ। तऽ अपने काममे खाली लागल रहै छथिन आ गाम घरमे की होइ छै तकर कोनो पता नहि छनि, से कहत ने पहिले। हमसब तऽ काज राजमे रहै छियै, बाहर तऽ किछु नहि सुनै छियै। आब ककरो घर अङ्गनामे किछु होइत होइत ओ तऽ तऽ बेसी बाहर जरे बुझतै। बाहरमे किछु नहि सुनै छथिन से पहिले कहत। ई ललमुनिया के पुतोह नहि है मिरचैया वाली, आँय, एहन सास पर अत्याचार करै छै से हिनका कोनो पता नहि छनि। उठा उठा कऽ बेचारी के पटकै छै, नहि खाय लए दै छै, नहि पिए लए दै छै, कुछो नहि। रन बन बेचारी कानल फिरै छै। बेटा के लोक जन्म दै छै सुख लए कि दुख लए, रने बने कनै लए, से कहत ने पहिले। अरे बा, आँय, ई 9 महीना राखि के जे ओतेक ओ करै छै जे बेटा हैत पुतोह हैत तऽ कनि आराम हैत, बुढ़ारीमे आब टांग हाथ की तोड़ब, सब इएह सोचै छै, इएह दुनियो छियै। ओ पतरकी कनिया जे छै सएह ने? हँ, पतरकी लम्बे कनिया। लम्बे। ओ पातर छै कि ओ तऽ 4 मजकर मोट के कमाल काटै छै, कथी बुझथिन? हेराम, हेराम, कोन बात के कमी छै? कोन बाते करै छै, की करै छै, कोन आगि ढारै छै ओ? अरे एगो सास छै, एगो पुतोह छै, से पहिले कहत आ तखन देखथुन। ई स्थिति छै। आइ एगो भाय रहतै, एगो दियादनी रहतै एहिमे, तहन की होइतै से तिरपौआ तऽ आरो बजतै। बाप रे, से तहन तऽ कहत कटम पहिले। कटा होइत। नहि, उएह ने। आ देखथुन जे पूरा गाँव घरके संस्कार हिनकर छै, ओ मारै छै, काल्हि हमहूँ मारबै, हिनको पुतोह मारतै नहि। ई तऽ बात तऽ सही छै। एना देखा देखी जे छै एहिपर तऽ जे छै से कोनो तरहक अथी हेबाक चाही, दबाव पड़क चाही। उएह कनिया ने, से कहत पहिले नहि। आ तब ओकरा दिमाग नहि छै कि दूटा लोक मिलत आ जाकऽ कहथुन, नहि तऽ गाँव घरके संस्कार नहि नीक रहतनि। आ सुनौत। एकटा बीमारी सुनौत, एगो बीमारी गाँवमे फैलै छै तऽ ओ चीज भरि गाँव फैल जाइ छै। नीक चीजके शौक सेहनता लोकके नहि लगै छै, लेकिन की कहै छै, खराब चीजके शौक सेहनता बड लागै बात छै। हिनकर हम बुझलियनि। बुझलखिन? फोसरिये भोकंडर होइ छै। एना जे दबाव नहि पड़तै आ ओकरे घरमे जो एहन घटना होइ जाय, बुढ़िया कतौ जाय कऽ डूबि जाय कि किछु होय, तऽ वएह बचतै ने। तऽ सब ओकर जवानी जे छै से जवानिये रहि जेतै आ गौआँ सेहो फाँसमे पड़त। एगो बात बताबू, जनानियो तऽ जनानी से कनि शेर होइ छै। पहिने जनानिये जनानी जाके बुझबै छै, तऽ ई सब किया ने कखनो जाइ छथिन? ओ बुझाय वाली नहि छै कोइ जे दू ओकरा चारि आदमी के हेरिया बना लो तऽ चारि आदमी से बाहर जेतै। कोइ जे जाकऽ कहतै से ओकरा से गारि सुनतै। ओ कहतै हम अपना सास के मारै छियै, हम कहबै। से पहिले माता पिता गंगा समान होइ छै। एहि सब पर ई मर्द पुरुष छै। अच्छा, ठीक विचार छै। करथुन काका, ठीक बुजुर्ग छै। आदमी। आ कथी भेलै काकी? हँ, की भेलै, की भेलै, कथी लए कानै छै? कनिया, हम तऽ एक अभागिन डाकनी छी, हमरा कैला हाथ छुबै छी? नहि, की भेलै? बाप रे, कथी डाकनी छै? हमरा आरके लागी तऽ भगवान छियै अहाँ। जाइ छी हम नदी पोखरि में धसि कऽ डूबि कऽ मरि अरे, जेबै। नहि, नहि, कनिया, नहि। बाप रे हमरा बाप। लेल संसार में आब केओ नहि छै दुनिया में। भेलै कथी? कथी लए डूबतै, कथी लए मरतै या? हँ, एहि के लऽ कऽ जहिया हमर घरवला आइ 10-15 साल भेलै हँ चलि गेलै घरसँ, कहलकै हम आबै छियै। ओनी पंजाबसँ कोन मुलुक गेलै नहि गेलै, कोनो था पता नहि ओ छै। तऽ हमरो कनिया, रोग था छै। आब चलि गेलै तऽ कतऽ ताकबै? ताहि की दिनसँ है बेटाके बियाह केलियै कि जे पुतहु एगो आयत तऽ घरमे सहारा रहत, कतहु बाहरसँ काम काज कऽ के आनतै, एक चूरू पानि, हँ, एक हँ। टुकड़ी रोटी देत केना हो। कनिया, एक रत्ती फुटली लजर नहि देखै छै। ओकरा बच्चा भेलै, नहि नहि, ओना ओकरो नहि लए जे छै करबाक से चाही। कथी करै छै ई ओ से? दूध रे, कोनो काम रे, सब भरि दिन घरके काम काज करैत रहै छी, फेर दूरा पर करै छी, खेतमे करै छी, एक एक ढार देखै हँ, छियै। से देखी तऽ भरि हमरा भरि देखै दिना छियै ने से। जन नहाइत या धान काटलहुँ हन, गहूँम बाउग हैत तऽ गहूँम महीना गहूँम काटै छियै, सब चीज कऽ कऽ आ तैयारी कऽ कऽ सब घरमे चीज दै छी। ओरिया कऽ दै छियै तब वएह देखै छी अहाँके पुतोहु। कहियो हम बाहरो नहि देखै छियै कहियो आ निकलै। से कनिया, एक चूरू पानिओ पर आफत रहैया, रहैया अठी चोर मारि मारैत ओना नहि रहैया करबाक हमरा। चाही किछो छै। आब जहिया से कहै छै गेलै बुढ़वा तऽ कतऽ कहाँ उड़हरलो, कतऽ कहाँ गेलो, तोरा चलते तूहो कतौ धरि जो, मरि जो, चलि जो। बक तना करतै। समझेबै हम, कहबै हम, एहन को पुतोहु भेलै हमरो को नहि छै साउस। एहन के राखै छियै, चारि दाम खाय लए दै छियै, चाय दै छियै बना कऽ, जाँत दै छियै, पीच दै छियै आ कहाँ कहियो कोनो चीज हो कहै दाता छियै? दिन का सबके पुतोह दियो, लेकिन अहीं सनक लक्ष्मीनिया हमरा तऽ काया जरले रहलै कनिया जे ओहन अहाँ सनक स्वभावके हमरा पुतोहु भेटतै रहए। वएह तऽ एक रत्ती गेलियै चौक पर, जाबे जाइए जाइए ताबे ओ दूध वाला जे छै सब बिक गेलै, चलि गेलै। अयलियै तऽ दूध नहि भेटलै, ताहि लए कनिया अठी चोर देखै छियै डाँर मे नहि कानते नहि कानते नहि कानते बाप ले कह तऽ हम कहबै ओकरा एना करतै लोग साउस माय समान होइ छै कथी लए एना करलकै ये कह तऽ मारबो पीटबो करलकै बड मेरे देखियो अच्छा, ठीक हाल नहि नहि जेतै मरे थोड़े लए हम नहीं जा नहीं नहीं माय के माय बाबू नहीं मरे वाला बात नहीं करते बाबू चलते हमरा अंगना में रहते दू चार ना चल बाप रे बाप तो टपैयो ने देत कनिया हाथ जोड़ के कहै छी हम हमर कहबै ओकरा की करते हमर की बिगाड़ सकते हमर मारते मारते मार देबै हम हमर नाम नहीं कहबै अहाँ परोछ में जाओ अपन प्रधान अथी कऽ कऽ जे छै आने पड़ोस माने में कऽ कहै कऽ। छथिन जब हम मरि जेबै पीट जेबै नहीं हम जा देबै चलत हमरा हम बड़ दस दू चार ना हमरे अंगना में रहते रीस मेटेतै तऽ चलि ठीक छै एतै चल कनिया सुनू ने अहाँके घर हम जाइ छी आ जाउ हमरा घर जाकऽ जे छै से सब बात कहबै। तऽ फेर ओना पोखरि और दिशा नहि चलि जेतै तऽ फेर ओना नहि अहाँके हम बाट देखब, अहाँके जाब तक अयबै ने तब तक अहींके जाइत अङ्गनामे तऽ जाइ बैसै छी। तऽ हम जाइ छियै कहबै कहबै नहि छोड़बै ओकरा हम। ठीक छै अहींके अङ्गना हम जाइ छी। हे तऽ फेर वहाँ नहि जेतै बाटे जेतै लेकिन हमर नाम नहि कहब। नहि कहबै हम। ठीक छै अहीं अङ्गना जाइ छी। कह तऽ हेने सुनू हेने सुनू हेने सुनू ने ने देखियौ एगो चीज सुनू हेने सुनू हेने सुनू कतौ घुरबै कतौ जाइ छियै हे भगवान। ई अहाँके कोन आदत है हमरा हमरा आदत इएह छै हमरा पैसा इएह आदत पैसा इएह जे छै। ओहि दिना लए गेलियै 10,000 आ कहलियै जे हाँ। तुरंत घुमा दै छी अच्छा। जे पैसा घुमेलियै। एगो चीज कहू घुमा दै छी तुरते अहाँ नहि लोक के लै छी अहाँके सदा से अभी एहने रहैया यौ, आँय? हमे लै- अखन कोन इमरजेंसी से जाइ छी हम साँझ पड़ल जे हमरा बेटा ने गंजी पेंट पिन्हने ने कुछो ने एनाहिते हमर बेटा खुलले दे है ठंडा टाइम छै आ जाइ छी हम हमरा रोक लेलियै हन पाइ दिअ पाइ दिअ अहाँ- ओना ओना एहने धक्का सुनू, खेलाइ छी अहाँके आँय? अहाँके जरूरी यऽ तऽ जाइ छी अहाँ जरूरी करै ला हमर जरूरी के करैला। देखतै हमर जरूरी पैसा के लेलियै देखतै? इंसान नहि देलियै तऽ इंसाने नहि दए दियै। अहाँ इंसान जकाँ लेले रहियै हेमान जकाँ जखन देलियै तखन पुछलियै ककरो आ पूरा गाम लोक के कहलियै एखन हल्ला करला तऽ एलियै हन। सोझे गाम के लोग कह कहाँ के पैसा देब सोझे गाम के लाके गेलियै हमरा ला जे पैसा एकरा से मंगा दिया। अहाँ गेल रहियै कहै लए हम हमरा से जहिया लेने रहियै 50,000 रुपैआ हाँ। ताहि दिन केने रहियै पूरा गाम के कहै लए आ 10 साल पर लऽ कऽ देलियै तऽ कोइ कानो कानो सुनलक आ 10 दिन मे औता गेलौ। 10 दिन में अहाँ के लिए 2 दिन हम 10 दिन छोड़ देलू आ 10 दिन के बला महीना लागल जाइ छै आबो न मांगब। अच्छा 6 महीना अल्हुआ रहै छै धरती तर में से औगतेबे नहि करै छै तऽ अहाँ 2 दिन मे औगता ओ तऽ लत्ती रोपै छै तऽ मलुआ फड़ै छै अहू मे फड़तै अहू मे एहिमे फड़ै वाला छै फड़ै वाला जे एते हेतै फड़ै वाला एते केना फड़ि जेतै एते? एते हमरा 10 साल पर एतेक लऽ कऽ दिअ हम 10,000 टका ले लेलकै ये नहीं बाजी देखब जे काल्हि लए जाब परसू लए जाब परसू लए फल्लाँ जायब, दिन लए जाब परसू। अहाँके दरबारी हम कटै जेबै की अहाँके दरबारी खटखटाबै लए गेल रही हम दरबारी खटखटाबै गेलियै ने गेल रही 10,000 लाबू गेल रही तखन बड़ राजा हम तऽ बड़ राजा। 5 दिन मे देली। आँय? अनकर गर्दन कटने ई एक महीना ले जा रहल झूला झूला के ले जा रहल झूला झूला के पैसा मांगे छी तऽ हम साँझ बाती जाइ छी हे मने जाइ छी हे मने हमरा बदरा के है नहीं देबे कोटे पैसा नहीं एको टका पैसा नहीं देबै केना नहीं देबै नहीं देब चोरा के लाबे देलू रहा के खपड़ी से चाइन के तोड़ देब से जब बुझै टका छियै? महिला तब के जे महिला के नहीं करे दै छै टका सीधा मुँह माथा उखाड़ खराब देब, नहीं की तऽ बुझाइया? उल्टे पैसा दे उल्टे चोरो बना पैसा चोरे उल्टे बना। मुँह छौ खाड़ो सेवा करो उखाड़ब नहीं छोड़ माथा देब खराब नहीं तऽ कथी के बजेलो हमरा हरदम किया रोकलहुँ जब हमरा? मांगलू हैं? तऽ कहलक नहीं पैसा नहीं छै सब कोई पैसा नहीं। नहीं छै कहिया है कहिया है पैसा कथी नहीं देब देबे न करब हम, देबे न की करब? करब। एते के लेलियै से मालिक देबे से न हम केलियै। 75 गोरा के सुनू बैठा पहिले, हम। एते ई नहि लोक के- बुझबै। एते लोक के लेलियै से मार देबे न महिला केलियै। सब नहि लागै छै खुद के हम मार महिला से खुद नहि लागै छै के जाउ कहू ने, कोन खेत के आबै बोलै छी छी? शाम मे तऽ पता चले केना करतै य नहि कह तऽ साउस लोक के साउस केहन होइ छै लोक घर के खुट्टा होइ छै एकटा कोने गेलै कनिया कनिया ये मिर्चैया वाली कनिया हर तोरी के खुद आबै छै सुत बेदरो हमर तंग करै छै। नहि कहू तऽ बुढ़िया कानिते जाइत रह रास्ता पे कथी करलियै ओकरा से ओते कानैत रह। बुढ़िया कानिते जाय रहे ओ अपना अथी पर कानै छै बुझलियै की अपना कहलियै चालि ओकरा? पर कानै छै। हम कुछो नहि कहलियै की कहबै कहलियै 2 दिन 4 दिन से कहै छियै जे माय यै कम से कम बच्चा के दूध लाबू ग जाके कतऽ कहाँ बैठल रहै छै बच्चा हमर 2 दिन से भुखले रहै छै खलिए दक्षी लनाबै छै वापस कहै छै कि दूध नहि भेटलै सठि दारू गेलै। एहन नहि यऽ बुढ़िया के हमरा कहैत रखनी कानैत रहे बहुते कहैत रहे कनिया एक रत्ती चलि गेलियै चौक दिशा देखै छियै छै दक्षी मे दूध। हँ तऽ से तऽ कहैत रहे हमरा जे लेट भए गेलै एक रत्ती से ताहि खातिर तऽ दोसर ओहिठिना से कीन कऽ मंगा ने लिअ कथी लए बुढ़िया के मारै छियै गारि गै पड़ै छै से माय तऽ कहू तऽ। गाय के दूध न पिएबै बच्चा के कि पाउडर वाला दूध पिएबै? तऽ अपने से कनि चलि जेबै तऽ नहि हैत बूढ़ वृद्धा के मारै छै पीटै छै 10टा बात कहै ओ छै कहू तऽ बूढ़ नीक भऽ गेल लागैए। छै, ओ बूढ़ भऽ गेल छै। छै ने अहाँके लागी अहाँ पुतोह भेलै तऽ ओ बूढ़े भेलै सौसे भेलै ने। अभी बतबू हम चूल्हा चौकी लऽ करियै कि दुआर पर करियै कि दूध लाबै लए जियै कि बच्चा के सम्हालियै? हमर बच्चा छोट छै। मार न काने कम से कम बच्चो के तऽ देखना चाही। कहै छै हमरा डाँड़ में मारना ये कहू एना के नहि करू, एना करबै तऽ 2-4 दिन जाइ छियै हम अपने घर में राखि लेब बुढ़िया के। अपना घर में? हाँ जाइ छियै हमही ठीक राखि छै, लेबै। 2-4 दिन राखे के जरूरी नहि छै, जब तक बुढ़िया जिंदा छै तब तक राखे के पड़त। अच्छा ओ धमकी हमरा नहि दिया, हम राखि सकै छियै ओकरा। हमरा राखि सकै एकटा छियै ने? सासु के राखने छै, सासु ससुर के पार लगेलियै, हमरा एकरा नहि हेतै राखल। अपना सासु ससुर के कथी पार लगेलियै? अहाँके सासु तऽ खुदे अपन एना ओनी भटकल घुरैया, दोसर के सासु के नहि राखै छै लए देबै? भटकल, हमर सासु अखनियो घर से बाहर नहि निकलै छै। ठीके आ सासु छै। के जे एना करै छै हाँ। से ई ठीक वाला बात नहि ये। जाइ छी हमही राखि लेब दू हाँ, चारि तऽ दिन अहें ओतै ने रहतै सुनू, हमरे अहें ने लग। सुनू, कतऽ जाइ छी? ओना नहि, 2-4 दिन नहि। हमरा फुर्सत अगर नहि रहै छै राखबै अपन तऽ काम जिंदगी भर राखब। अच्छा, जिंदगी ठीक भर छै? हमरा लग हमरा रहतै। दुआरि पर नहि टपै के चाही। एगो पेपर में लिख कऽ कहियो आइ दिन से हम तोहर साउस के हमर अहाँके साउस छी। साउस अगर मानि जेतै ने तऽ हम जिंदगियो भरि राखै लए तैयार ए छी। कुलक्षणी के के राखतै? आइ तऽ हमरा दुआरि पर टपि जेतै ने तऽ ओकरा तऽ हम कल्ला के मसाला छिलका देबै हम। कथी लए देखैत कल्ला के रहियौ। मसाला छिलकेबै? अहींटा पुतोहु छै कि आओर कोइ पुतोहु छै? हमहूँ छियै पुतोहु ने। कह ने आब कहियो ने एहन आइ बात तऽ कहने ओहिने साउस के। पुतोहु साउस होइ छै। साउस के साउसो तरीका होइ छै ने साउस ओना बनै के। नहि मारियौ, ओना आँय? आइ गंगोरा नहि होइयौ, नहि बुझलियै मारियौ। ने? जाइ छी हमही अहाँ राखब बेसी बुढ़िया साइड के। नहि लियौ, बुझलियै? ककरो कुछो दे वाला नहि छै। जाइ छी हम। हे ने सुनो चाचा, हे ने सुनो। की हौ? ई कहै छिया आइ काल्हि लेन देन तऽ सबके नहि देतै कोनो सामान तऽ हेतै। 10,000 टाका देने छियै, ओ 10,000 टाका नहि दए रहलै चाचीके। 10,000 ओकरा देल नहि पार लगै छै। 10,000 देलियै ओहो दिना, ओ नहि दे रहियै। तब की कहलकै हमरा बौआके, कहली की जे देखियौ बौआके कहियो टाका दै लए, हमरा 10,000 बचिया बीमार छै, हम 10,000 टाका देलियै। अगर टाका नहि देतै तऽ एना गाम समाजमे लेनदेन चलतै? उल्टे गेलियै तते फेफैस देखाबै, नहि देब, बेमानी कऽ लेब, हे ई कए लेब, हे ओ कए लेब। कह एनामे केना गाम से समाजमे तऽ लोक लेनदेन दाइ करतै? ठीके छै, लैयो लेतऽ बुझलह कि नहि, पेट भरियो लेतऽ आ तोरे पर फेर उल्टे बाजऽ लगतऽ। ओहि खातिर हम बहाना लगबियै जे पैसा हमरा नहि छै, नहि छै। अगना अंदर घुसि गेलै, बेड पर बैठ रहलै, नहि दिअ ने हे बौआ, दिअ ने, दाइ बेमार छै, बचिया बेमार छै, दिअ ने, अहूँके बहिन छी, ई छी, ओ छी, 1000 सवाल। एनामे लेनदेन चाचा नहि चलतै गाम घरमे। हे तू तऽ फँसि गेलह ओकरा मे, तें ने लोक कहै छै ठोकि बजा काज वएह कर। ने, गाम वएह आब मिस ओकरा केलियै हम। आब ओकरा केओ पाइ दै छै? वएह मिस केलियै। हँ, अहिना करबै ई बुढ़ियाके तबे ई सैतेतै, बुझली? सब टोला मोहल्ला सब कहै छै कि साउसके एना किया करै छियै, हमर राखबै, हमर राखबै। देखियै ने कते दिन टोला पड़ोसी वाली भैडारी रानी सब राखै छै, राखै ने। आब तऽ हम घरमे टपै लए नहि देबै। कनि आबै लए रुक तऽ, आबि गेलौ कुलक्षणी। कथी हू हू, कथी हू हू करै छियै? हँ कनिया। कथी? जेना नेहाती कहै छै, केतनो रहै छै तऽ कहै छै अपन घर घर रहै छै। घर घर होइ छै, घर घर होइ छै। गै चुगल खोरनी, तोरा पेट नहि भरै छौ चुगलखोरी करै सँ? हँ, की कहली ये राम दुलारी के? हम कहाँ कुछो की कहली ये? जो ने राम दुलारी जे छौ ने तोरा राखै के लिए तैयार छौ। बहुत जो उछलै छौ मौगी एलो रहा उछलै लए दुआरि पर, तऽ जो ओकरे कने रहिया जिंदगी भर, समझली? एतऽ के कहलको टपै लए? कनिया, कान हम टांग के किछु नहि- छाँटि लेबो हम। अहाँ जे कहै छी हम किछु नहि हुनका कहलियै। अच्छा। हम जाइ छलियै तऽ केकरा के नहि जे छै से देख कऽ अच्छा और जे छै माया दरेग आबि जाइ छै। कुछो नहि कहली? और अहाँ सनक कसैनी जे छै ने, कसाई केकरो पुतोह नहि छै जे नहि अहाँ हमरा साथ अहाँ कहि हम कसाई छी? हम ई मुँह कहै वाला के हम दाबि दियौ पकड़ि कऽ। हम कसाई छियै? आँय, हम कसाई छियै? हम नटीन छियै, हम नटीन छियै। तऽ तू जो टोला पड़ोसी वाली राखै लए तैयार छौ ने, तऽ जो ओतऽ रह ग। जब तोहर बेटा अयतौ तब हम फैसला कर लेबै, समझली? तब हम फैसला कर लेबै, तब फैसला कर लेबै हम, तब फैसला करबै। कनि अहीं की कहै छै? ई की? आ हमरा जे छै से पोता के मुँह देखल। पोता के मुँह? पोता के कथी मुँह? पोता के कथी मुँह? तोहर ई मनहूस मनहूस नजर पड़तो ने, प्यार पकड़ै छी, हमरा माफ कर दिअ। मनहूस नजर पड़तो ने हमर तऽ हमर बेटा बेटी के समान तबियत छी। खराब भऽ जाइ छै। हमर अहाँ बेटी समान छी, माफ कर दिअ। हट, हट ओना, हट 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 ओना, उठ ना। नहीं गुदान नहीं करिए, गुदान नहीं करिए। गुदान अन्ना, तू नहीं गुदान। चल निकल, चल बाहर निकल। आ दुआर पर टपै के जरूरी नहि छौ निकल भाग कतऽ जेबे करी हम? एक तऽ एहन नसीब के छोटा छै जे हमर घर वाला कोन मुलुक भाग के चलि गेलै कोन मुलुक? एगो बेटा लऽ कऽ आशा रखलियै कोई नहीं पूछतो टोलो वाला नहीं पूछतो से तऽ भागि गेलो बुढ़बा नहीं हम पूछबो नहीं टोला वाला पूछतो तू आय ना राहे राहे आ पाहे पाहे भटकिया आ जतऽ मर्जी चाहे तू इनार में डूब कि भीख मांगि के खो कि टोला वाला तोरा रखै छौ चल निकल।